बाबू आयो चारि चकिया लेलहुँ हन यौ। आउ महाराज, आउ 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 बौआ, मिठाई के डब्बा लाउ। आ मिठाई तोरा कहने छियौ डेलाने पर राख, एखन लोक सब एते हमरा बार बार पूछैया, लोक सब नहि बुझै छी कक्का के दी मिठाई। हाँ कक्का, एकटा जे छै से चारि चकिया लेलहुँ हन, बुझलियै? हाँ, 11,30,000 रुपया के पड़ल हन। आ सस्ते पड़ि गेल। सस्ता कहै छियै? आयो टॉप मॉडल अनलहुँ हन। हैं हे बुआ, रसगुल्ला ना बड़का बड़ा। हाँ, आ दरभंगा से जन रेशियो वाला दिहन, सकरी वाला सब हे, इम्हरका उम्हरका लोक सब लै छै, बुझलियै? हाँ, दरभंगा वाला दिहन हिनका। आओर कक्का, अहाँ जे कहलियै से केहन बात कहि देलियै महाराज। देखियौ तऽ, एकरा खोलि कऽ, खोल चारू अथी गेटके खोल, कक्काके देखाबी महाराज। आ कक्का कनि बैस कऽ देखियौ, चलबेबै ने? हमरा सबके बूढ़ बुढ़ारीमे चलबेबो आबी गाड़ी सब? हैं, कतहु इम्हर तुम्हर लागि गेलै काँट कुश तऽ तखने तू हमरा। नहि नहि, हम चला कऽ देखबै छी, बैसू आ देखियौ। आब हम चला कऽ देखबै छी। देखियौ, ई ए सी छियै। आ जबरदस्त चिल्ड कऽ देलक ने एखने 2 मिनटमे। हमसब बौआ बाप जनमे देखलियै ई सब, कलकत्ता रहैत रही बुझलहक तऽ साहब सब चलबैत रहथिन, हमरा सबके कोन। आब तऽ सुनलियै जे गाँवमे पान बाबू अनलथि हँ, तऽ कहलियै कनि देख कऽ आबै छी। तऽ बहुत नीक बात छै, ओना खूब एनाहिते तरक्की करय। हे कक्का, अहाँ केहन बात करि देलियै? आइ चलू, अहाँके सकरी दरभंगा घुमा कऽ अनै छी। नहि नहि, हमरा बड्ड जोर पोखरि दिस लागल यऽ, हमरा एते उतारि दऽ।